का गे गोदना उदना ना लेबै गे लगै छी बाबाके दुआरिया है का गे गोरकी गे गोदना उदना ना लेब गोरकी गे हमर छटकी गे गोदना तोदना परेबा की नहि गे परेबा गोदना बौआ रे कतऽ छी रे गे लागै छै तेना कि राजा के दुआर लगा लगैए गे बाबा के राजा दुआर के दुआर छियै कनिया के गोदना पड़े छी बौआ रे अगे परा ने दी गे गोदना गे गोरे देह में गे कारी गोदना मार एकटा चोप छै गे पुतोह परे बौआ रे हाँ हाँ पराबा या ने बौआ रे गोदना कनिया के परे ने दही रे अगे माई गे लाइन पुतोह के गे कैसन हो गे बौआ रे या ने रे बौआ रे गोदना वाली आर से परे लिहा रे का गे देखी तो हम बैठ ना इतना बैठ बौआ के बोलै छियै या बौआ कनिया के नेने या गोदना वाली आर से परे लिहा या ने बौआ कनिया के लए कऽ हाँ के कथी भेलै मैं गोदना वाली आर से कनिया गोदना परेबै ए कनिया गोदना पड़ैत है हाँ। ई गोदना पाड़ै छै गोदना हाँ हाँ हम तो गोदना पारै छी ए नटिनिया छियै हाँ। नटिनिया ए छियै गोर लगै छै अच्छा ले ठीके रह आगे का कोन गोदनमा लेबा हैं कनिया के आब जे सही पसंद मलाई पड़तै पलंग तोड़ लेबा कि बिजली बाती लेबा कनिया बाप दुखाइ छै हम नहि लेबै हम कनिया नीक से बैठा ना ले ले ने किछो नहि हेतै कनिया के नहि नहि लेबै, दुखाइतै हमर भोकाइ छै ले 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 ने एकोटा आब ले गेलियै नहि, हम नहि लेबै, एहि नहि दुआर पर तऽ दुखाइतै नहि ने ना ना ओ सुइया भोक देत कोन नहि दुखेतै कनिया जोर से भोंकियो ना गे गोरकी हमे ना भोकबै भरखर बियाह करि कऽ आनने छियै आ ओ दुखाइतै तऽ दिक्कत भए जेतै ताहि दुआरे रसे रस दिहऽ लए ले कनि नहि, हम नहि लेब, नहि एकेटा लेब, फूल लए ले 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 कनिया ले ले एकोटा ले ले ना ले ले, दुखाइतै तऽ कहै छौ तऽ नहि ले ले दुखाइतै, हल्का बौआ फुल्का कहै छौ तऽ दुखाइतै, ले की ले हेतै? ना नहि हमरा बड़ दुखाइ तऽ हम नहि नहि लेब दुखा तऽ कनिया ले ले देखी ना एहन के हमर कनिया के तू गोदना पैर दही एकदम गीत गाबि गाबि के पार ओहिसँ कनिया के महसूस नहि कि हमरा हँ दुखाइ हँ एकोटा गीत गाबै तऽ एहिमे तऽ कनिया उदगुद भऽ जेतै ल ल ल ल ल कनिया रसे रस लेबै, पड़तै फूल नहि छापि दे बल्कि नाम लिख दे दुनू गोरे आ नामे लिख दे लिख दै का अच्छा। जे कहै छौ लिख दै हमहूँ देखै छी उतराई राजा से जय एक नटिनिए अब दुखाइ छै। उतराई राजा से जय एक नटिनिया रे जा हरे जा बैठी रे गेलै राजा के दुआरिए रे जा नहि दुखातै, नहि दुखातै। रसे रस। लियो लियो लिया गे गोरकी गोरे देखे बदन मारे ना लियो लियो लिया गे गोरकी गोरे देने खोधन मारे जान रसे रस। हरे जान गोरे गे देह में कारी शोधो गोदान मारे जान हरे जान गोरे देह में शोधो नहि दुखातै, नहि दुखातै। गोदान मारे जान गोदना गोदौनी लेब सोना चांदी गहना अरे जान सोना चांदी गहना मारे जान अरे जान दक्षिणामे की लेबै भए गेल आब हमर लाबू जे लेबै से मिलतै लेबै अहाँ कथी जे मांगबै से मिलत अहाँके कान दुनू सोनमा दिअ कान दुनू सोनमा हमरा सीधा दऽ दिअ माय गे नटिनिया के सीधा आनि के दे आ सोना के जे छै से कान में सोना के ने हाँ सोना के दुईटा जे छै बलिया बाली आनि के दे फटाफट तकी तऽ कहै छलियै नहि पड़े खून खून भए गेल हमरा तऽ हल्का तऽ दुखेबे करै छै ने तऽ नीक तऽ लागै छै ने कहै छै बौआ कहै छलै चाउरे टा लेबा दुनू कान के नहि नहि फोड़ल जेतै। जे मांगे छै से जे मांगे छै से दे दियौ जो जो जल्दी दियौ की कहै छै जल्दी दियौ कान दुनू दियौ दियौ सोनमा हम तऽ डिस्कस लए नहि लेब करू जो दे दियौ फटाफट हाँ? मम्मी का गे बुढ़िया कना कना बजै छै मर दुनू अथी सोना लेबी कहै छली चाउरेमे पारि देबो आ लै छी दुनू कान के दुनू दियौ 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 सोना दियौ का मम्मी गे फटाक 5 दियौ किलो चाउर दऽ दिने गे 5 किलो चाउर हाँ दऽ देबो। कान दुनू सोनमा दऽ दिने गे दै छै टेंशन नहि लिअ दै छै कतऽ से आयल छियै बाबा हमर घर तऽ कारी कमुरछा छै कारी कमरछा? हँ, कारी कमरछा मे छै। बहुत दूर से तब ने? बहुत दूर मे छै। हमरा सबके बहुत की कहै छै दहाइत मे भसियाल गेलै लोग, बहुत भसियालै। घर परिवार में सब नीक छै ने? नीक छै। हमरा सबके मांगैते चांगैते अहाँ पर एली। नहि कोनो दिक्कत छै तऽ अपना जे छै से बहुते जगह जमीन छै, बुझलियै ने? हाँ बाबा। अपने रहल जाओ, घर परिवार के सबके बोला के रहो, कोनो दिक्कत नहि छै। कोनो चीज के दिक्कत हेतै तऽ हमरा कहब। हेतै बाबा। इएह दुनू सोना दै छियौ बौआ कानमे। हाँ दे दे मैया, एकदम खुशी से दे। ले खुशी से दे। एकदम तू जे छै एकदम खुशी से ले ले, एकदम चलि जो। आ कोनो विपैत पड़तो समय कुसमय तऽ तुरंत जे छै से हमर हाँ, फोनो हाँ, नंबर बाबा। ले ले या आब ककरो तऽ कभी हम तऽ कोई नंबर दे देतो हमर। देख लेली दुआर, हिये पर एबे। हाँ चलि आबो। झाड़ देली हमर कनिया के अथी। सोना के जे छै झाड़ देली। सोना फेर झाड़ दही ना। अब कए बेर झाड़बै? झाड़ दही ना, फेरो लहरते छै कनिया के हाथ। सोना के बाली जे छै दुईटा। हाँ। ई नीक से राख। कनिया यहाँ वाला है। गाय सब चीज खोलि लेना। कनिया ले अब जो झाड़ देली बुढ़िया, कते हम झाड़ी। झाड़ि देलकै, झाड़ि देलकै। ले जा, एकदम खुशी खुशी से जा। कोनो दिक्कत हेतै तऽ चलि आब। हेतै बाबा। आब तऽ घर दुआर देख लेला ने? देख लेली। ले जा। गे माय गे, लागे खेबे के बड़ भूख लागल छौ। कनिया दही ना भात है, बौआ के भूख लगले है।